छियै भाषण करै छियै तोरा सब जना मोट के देखाइ दै छै दुनू के झगड़ा हेतै देखा देख ना, तोरा कोना सब खाइ तू कोट भी मोट करे रहै छियै नहीं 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 एना नहि। दुइये रुपैया के आइ कपड़ा आइ कपड़ा कीन दे बोल ना खाली आइ कपड़ा कीन दे तू ओतऽ बैठब पूरी पूरी सबसे बड़का छियौ ने डिस्टर्ब हेतै बैसै लए ले देखी तऽ ओना पजरा गिरा देलकै गदे में ओना घुसा के ना खरखोच लगे है ले ओते बैठ ओते बैठ ले हम ओतऽ बैसै छियौ बैठ ले कहै छियौ हरदम तू रहै जा बिजिए भेल रहै छै कि खाटा से भेल रहै छै कहाँ बिजी भेल रहै छै? मोबाइल में चार्ज छौ कि नहि छौ नहि चार्ज रहै के मम्मी लऽ लेने रहै मोबाइल राति के तब हम लगेलियै तऽ नहि लगै छलै ने हमरा मोबाइल में नहीं बैटरी रहे तैयो चार्ज ठीक रहे तू कथी बुझै छियै अरे बुझल नहि तोहर में रहै छै तोहर फुल पावर छै। हाँ। कहलियै कि काल्हि जैतियै घूमै आ आइ की करबै हमरा बड़ी मन कर कथी कपार बड़ दुखाइ छै। दवाइ नहि लेली कपार तऽ अपने तू एली तऽ ऑटोमेटिक छै ऐसे भी होते हाँ संचो दवाई तोरा देखाइ देऊ ने वो संतोष छेबे केली कते बढ़िया गाय तोरा कोन लगे तोरा एतले थोड़ी नहि छै गाय तोरा हौ आइ ठोकाइ लगै छौ आ ओनरे घुरल ना मोबाइल के दाम पर की ने अरे कथी करली रौ नहि किछो नहि केलियै तऽ कान में एकटा गप प्राइवेट गप केलियै तऽ सुनि लै छी तऽ बाप रे बाप ई छौरी के बेकार लगैत छै बाप सुन ओहो गाय में दे ने ओकरा। किछु कर। इएह ने हमर बॉर्डर पर नहि छै भगवानपुर लग नहि नहि गप सप कर आयल छी स्कूल में छुट्टी भेलै ने टिफिन भेल तऽ कहली जाइ छै बैठ कऽ गपो सप बाबू नाम कथी है बाबू के ना किरो ने करै कथी नाम है बाबू के कथी नाम किछो नाम के बेटा मार के जे कोने घर जा के देते नहीं कहो नाम कहो ना अहाँ ना की तोहर दया चिल्ला आ तोहर हमर चिलना हमरे तऽ ना तोरा एना जे बीच रोड में बैठ कऽ चुमा चुमी जे करै छी स्कूल में हम सिखबै हौ नहि मास्टर और कहै छै कि पढ़ैत पढ़ैत दिमाग घुसैक गेल छौ ने तऽ जो कनि हवा लगाया ताहि दुआरे कहलियै तऽ से तोरा कहै छलियौ हम रे पीछे हम बात अथी करै छियै तू बोल ना बोल आँय तऽ कहलकै जो ताबे टिफिन भेल जेतै ताबे घुमि फिर आ तऽ कहलियै कि पानिओ देतै ने आ तऽ बैठ के गपो सपो करी पानि में डूबा सकबी तू नहि पानिमे कहलियै कि से देखै छै कि बैठ के गप सप करै छै तू पछिन के ढोंगा जगह जे फेंकबो तऽ ओहि तर में चलि जेबी कि नहि चलि जेबी पढ़ै के साधन रहतौ सुन ने हमरा स्कूल के टाइम भऽ गेल हम चल स्कूल के टाइम भऽ गेल हौ। सुन ना तोरा जरे एगो गप है हाँ? तोहर कते उमेर भेल हौ हमर एखन बारहे छोड़ि दे एकरा के तऽ ऐ! जाइ छियै लेट भऽ गेलै छोड़ दे तऽ गाम घर के तऽ सत्यानाश कर देली तोरा और के तोरा और के चली बैठी छी तू 24 घंटा कथी देखै छी से आदमी नहीं करे नहीं तऽ घरे क्लास किछो करबा कथी होए नहीं किछो करबा नहीं गाम घर में ना जे करबी तोरा और के तऽ गाम घर के रीति रिवाज खराब करबी कि नहीं करबी काकी गई देखी तऽ माछ लुकुर झुकुर माछ से हमरा जरूरी ना हम सीताराम में भजन में लागल छियै सीताराम में रहै छी हाँ तऽ हम बदला चलना तऽ कहियो तऽ से कहाँ कहियो कहलियै तू ई एकरा सबके पछाड़ी पड़ल छी रुपया पैसा सब खर्चा कर लेत ई बाप रे एहन कपड़ा र सौंसे देह उघारे छै र आइ काल्हि के नया जमाना है एहन कपड़ा नया जमाना है तऽ लोको है नया भगाल कि लोक वएह है लोको नया भऽ जाइ ने नया जमाना में तऽ लोको नया भऽ जाइ कहाँ तऽ भगै छी कते भगै छी ओहि जमाना ओमे माछ हुलकी मार माछ हुलकी मारे हम सीताराम के भजन करै छियै नहि तऽ अहाँ हमरा मालूम हौ कि नहि हौ माछ बड़ नीक लगै छै देखै हमरा भगल जाइ छी कतऽ तू रुक नहि जमा बाबू साथे बाप से भेंट करब ए कथी रोकबै चलू ना तू जे कतऽ से डनिया ही चलि गेलै कि जाने गेलै लगै तहन मन डनिया ही चल ना भाग ना ऐसा कहता चल छोड़ दे कर रास्ता तोरा बढ़िया बात कहै छी तू डनियाही में काम करै हम नहीं बढ़िया बात बुझै छियै हम नीक नीक बात बात मात्रे बुझै छियै माता पिता के सेवा करे है, माँ बाप के वचन करे है ना, ओकरा पुनः जन्म मिले है। माता शादी करबे तऽ कर लेबे माता पिता के। एकर तऽ जान छ कहली है। बियाह ये पूछता ई एहन जे छी कपड़ा बस्तर लगे नहीं, एहने कपड़ा लगबे चली बेटी। बियाह करबे तऽ ससुर के सेवा करबे। ससुर के सेवा करबी राति में जाकर? नाटक तू केला करे छै? ई कपड़ा ओढ़न केला पहनै छी? तोरा कथी वाला कपड़ा पहनै छै तऽ? तऽ कहियो मौका जे कहूँ मिल जेतौ। आइ तऽ ई डेढ़ बीत के छोरा तोरा सबके फुसलबौ ने, 5 हाथ के छोरा जरा भेट नहि भेल हो तोरा। तऽ तोरा होय हो कथी? हमरा नहि निमन लागे। हम गामा गाम के एगो मने बुझा गामा वाला छी। बेटी बकर बकर करी तऽ पानि भरल जे सीताराम के खा लेतौ, माछ घोटि लेतौ। अपना सीताराम है तो लोगों के सीताराम बन जा। भाई, तू मुँह लगा, मुँह लगा। तोरा कथी है? तोरा होय ना? तू हिरबी हिरबी मार दे, मार दे।